नहि रहै छै। हम बहिन आबै वाला छै ओना कऽ कहने रहियै आ ताहिके बाद भागि गेलै घरसँ। हमर जाके बहिन आबै छै कि आगि पड़ि जाइ छै एकरा, अपन बहिन आबै छै तखन बड़ नीक। की गे की फट मतलब फट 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 बदल तखन छै? कहलहुँ अहाँके भोर मोने कऽ कहलहुँ बुझा कऽ जे आबै छै हमर बहिन। हँ, आ से अहाँ भागि गेलियै। अहाँके हम भोरमे की कहने छलहुँ हँ जे अहाँ अपना बहिनके नहि आबऽ देबै, आँय? किया नहि आबऽ देबै यौ? अहाँके बहिनके लाज नहि होइया? कथीके लाज हेतै? जे ओकर बहिनके एकटा घर छै, ओ रहतै कतऽ ये? हँ, आ ताहिमे की कहै छै जे बाहर रहू तऽ नहि मच्छर कट नहि। हमरा सबके तऽ मच्छर नहि काटै छै। एगो बात कहू जे ओकर जे जेहने घर छै तेहने मे एतै ने? हँ, ओकरा नहि शौक छै जे हमहूँ बहिन बहिनो से मिलतहुँ? ओ तऽ बहिन बहिनो सब मिलतहुँ तऽ मिल कऽ चलि जाइ छै पाहुन कि पाहुन चलि जे छै जेतै, 2 दिन 4 दिन रहतै आ चलि जेतै, एहिमे की छै? ओ आइए अहाँके बहिन के तऽ चलू हटाउ, लाज आइयो तऽ नहि 2 होइया। साल के 2.5 साल हमरा भऽ गेल बहिन सब मिलला। हँ, आ 2 दिन 4 दिन एबे कर छै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? एक एकटा के बहिनो होइ छै जे कतेक नहि सैर कथी करै छै। आबू ने 5 मिनट के लेल, 1-2 घंटा के लेल, खाउ पी के चलि जाउ। हैं कि आबि कऽ चौथरि कऽ 10 दिन बैस जायब, 4 दिन बैस जायब? एना तऽ 6 महीना पहिलो आयल रहूँ। अहाँके हैं? मतलब नहि मोन भेल ने, नहि ने किछु अनलियै बाहरसँ? हँ? हम नहि लेब, हम नहि लेब। अहाँके तऽ आगि पड़ि गेलै रहै हमर बहिन के, ठीक छै आगि ने? नहि पड़त। अपन जहन हैं? बहिन आबितै तखन अहाँके मोन खुशी रहितै, छाती चौड़ा होइतै? देखू, हँ, बात बाजू एहन बात जे ओहन हम नहि बाजै बर्दाश्त छी, कऽ ठीक छै सकी। ने? बर्दाश्ते करै वाले बात छी। आइ- जेना हम अहाँके बहिन आबै तऽ बर्दाश्त करै छी, तऽ नहि अहूँ बर्दाश्त करू मुँह एक बंद तऽ कऽ कऽ। ओहि ओहि पाहुनो के लाज नहि, अहाँके बहिन के घरवाला के लाज नहि होइ छै? हैं? कथी के लाज हेतै यौ? ओ मर्दाबा सेहो आबि जाइ छै ओकरा पीछे पीछे। नहि आबै छै। ए सारू भाई सारू, ओ नहि सार आबै छै। सारू भाई सारू भाई क क क क देतै। अरे, ओ नहि आबै छै, बहिने टा हमर आबै छी। हाँ, नहि आबैया ने, ओहो आयत। नहि एतै ओ। नहि आयत तहन ठीक छै, तहन ओ कैला आबै छै? काल्हि हमरा से मिलै लेल, अहाँ से मिलै लेल। अच्छा गे मौगिया, तऽ मिल आबै छै, एहन कर मंदिर पर जाके मिल लिअ, एतऽ नहि एतै। मतलब नहि की एतै? एतऽ अहाँके माथ पर गिर जायत। हँ, अहाँ जे मौगिया मौगिया केने छियै से। हे मौगिया, देखू, चलू ठीक छै, अहाँ एहन करब तऽ अहाँके बहिन कए दिन रहत? 2 से 4 दिन रहतै यौ। तखन से कए बेर तऽ कहलहुँ, कानमे गुज्जू यऽ कि ठेकी नहि यऽ? तऽ 4 दिन नहि हँ? रहतै हमर ए। ए, की धीरे बाजू, बहिन- धीरे बाजै छी। बहिन आबैया तऽ एहिके मतलब ई नहि जे छै हमरा किछो अहाँ कहि दी। नहि बुझलियै ने? अहाँके बहिन हैं? आबैया तऽ तखन अहाँ हमरा किछो कहि देब? हम अहाँके की कहै छी यौ? की हाँ, कहै छी? तऽ अहाँ अहाँ एहन आराम आराम से आराम से सुनू बात। आरामे से, आराम वाला बात केलहुँ तखने कहने रहौ जे यौ कतऽ जाइ छियै, कनि किछु किछु आनि देबै घरमे नीक नीक। अच्छा, हुनकर धियो पुता आबै छै? धिया पुता कियो नहि आबै छै। तन अच्छा, ये ने ओकर घर वाला आबै छै ने ओकर धिया पुता आबै ओ छै। अपने ता टा तऽ आबै 4 दिन छै। रहि कऽ कथी करतै ये? हमरा माथा पर तांडव करतै ओ। मतलब हैं? अहाँके अहींके माथा पर तांडव करैया? हँ, नहीं अहीं ओकरा सब किछु जोड़ चिन्ह कऽ दै छियै। तहन 4 दिन तऽ रहतै हमरा पासमे तऽ की जोड़तै के? अच्छा सुनू। ओ की जोड़बै अहाँ? एक पेट खेतै। तऽ फेर हमसब रहबै कतऽ? हँ? कतऽ रहबै हमसब? कतऽ रहबै? अपने सब एते सुति रहबै। अच्छा, ओना जे कहै छै मौगिया हमर जे बहिन आबि जाइ छै तखन कहै छै आबे बाहर मे सुतै ओ। तने मच्छर काटैया रे सारा मच्छर काटैया। तऽ अहाँके बहिन आबैया तखन सुतै छियै, कहि कऽ तऽ सुतै छी ने, कतबो किछु कऽ कऽ लड़ाइ झगड़ा कऽ हाँ, कऽ। कहै छी। तऽ नहि अहूँ करब। हम नहि आ नहि तऽ सुतब उएह घरमे अहूँ। लाज नहि होइ छै बाजै? हैं? चुनकियो बाजैत लाज नहि होइ छै? मजाक करैत रहै छी? हँ। जे मजाक अलग बात भेलै, एक घर मे सुतबै, हैं? एक घर में कहाँ के चतुरा ओकरा पांच जन में जाके सुती देख। हन? हाँ, देख। ओहे घर में सब गोटा ओछाइन कऽ के सब गोटा सुतब। एहन चल ठीक छै, एक राति हम जोगाड़ कऽ लेबो, हम बाहर सुति रहबो, ठीक छै? तू दुनू अपन सुतिहे जे जेना छै, हमरा ओहिसँ मान मतलब हटा सुतऽ उतऽ के। एक दिन के बाद जे छै नहि रहतै से सोच ले। मतलब अहाँ के कहि के नहि रहतै? हाँ? आ पक्का ने तोहर जे छौ ओकर घरवाला सब नहि अबै छै, धिया अरे पुता? कियो नहि आबै छै, कहि तऽ रहल छी, कियो नहि आबै छै। हँ तऽ ठीक छै, ओहिके पीछे पीछे एलौ। हाँ, नहि एतै हम जे कियो। छै अहाँ जेना गिरल लोक नहि छै जे चलि एतै पीछे पीछे। ओ सही बात ठीक छै कहलौं। ने? क्या दिन गेलियै हम? कए थूक दिन हो गेलियै नहि ये भगवान घर देने ने तैयो, लेकिन नहि गेलियै ओकरा पक्का वाला घर या फूस वाला के ई देखहो सब नहि बात गेलियै छोड़ू। कहियो। ठीक छै, कनि कहलहुँ किछु किछु आनि देती घरमे, तरकारी तरकारी नहि छै किछु। हँ तऽ लेने अबै छियै साग सब्जी जे छै ने, परोड़ या अरे पालक वालक। परोड़ तरोड़ नहि लेबै, कनि कटहर लऽ लेबै, पनीर लऽ लेबै, ई सब लऽ लेबै, ओकरा इएह सब नीक लागै छै। के तबियत जे खराब हो जाए, जब घर में दिकदारी चले तभिए धिया पुता के तबियत खराब हो जाए। मजबूरी अब की करी, मांगे चाहिए। मौगिया तोरा पनीर बनावे ले। कहाँ गेला हो? तऽ दाँती लागि जाइ छौ, हैं? नहि की बना भेला? तऽ देबे ने करै सुना ना। छी। हाँ। कनि 500 रुपया दे, बच्चा के तबियत खराब हो गेलै। दूर तोड़ के रे, पैसा नहि रहै छै तऽ जन्मबे के ला छी रे बच्चा, हैं? नहीं नहीं देखे तऽ नहि देता। नहीं उपटे देखे। फुटे किया लगै छै? नहीं देखे। आ मर बन से सिककरा नहीं भऽ जाए। केकरा होइ छै? हमरा नहि होइ छै, चल जो। नहि छै पैसा। रुपैआ। आ, आइ तक हमरा एना कोई घूमे लगा नहीं कि चल जो, नहीं है तऽ नहीं दह कि कह कि नहीं है। नहीं हो, नहीं हो हमरा मूड पास। पहिले से गरम तऽ ककरो पर झाड़ि दह, कथी होइ छल? किछो होइ छै हमरा घर में? कथी बता दियौ? की बता हमर दियौ? बहिन आबै छै यौ, से होइ छै। अच्छा, वएह साली हो जे आबैत रहे है? हाँ तऽ की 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 कहै चाहै छी? कुछो नहीं से है, ठीक दिमाग है। खराब करै छै। हाँ। तऽ नहीं है पैसा? नहीं छै हमरा पास में पैसा। बुझलियै? कहलहुँ जाउ, कहलहुँ कि कनि अथी नहि हेतै तऽ समय हौ। चिकने लऽ आनब। हँ। समय हमरो एतै, बुझला कि नहि? की नहि, वएह कहलियै, समय हमरो एतै। जब तोरो मोर इमरजेंसी होतौ ने, तऽ हमहूँ ओनाहिते कहबै, हमरो नहि है। अरे तो ले रुक, ला। एक एक बात तऽ हमर कहू, अहाँ मौगिया से हम जानि कऽ परेशान श्रापै छी। छियै की? हे, जान के रे ककरो कोई श्रापे है? अभी केना एक बेर मुँह फट जका कल नहीं है जो। एक तऽ हम अपना मौगिया से परेशान, एकटा बात तऽ बता। परेशान छ तऽ की हमरा पर गुस्सा झाड़बा? कालू भाई, एकटा बात हमरा बता, एकटा बात बता। हम आइ तक मौगिया के कहलियै, हमर तऽ मुँह पनीर खा के तऽ मोन करैत रहैया, हम कहलियै पनीर बना के कहियो बनाबऽ लेल, तऽ आइ तक मौगिया जे छै लोहिया चटा देलक लेकिन पनीर नहि भैया बनेलक। तऽ चिकन लऽ आनू, पनीर नहि आनब तऽ कहलहुँ आ तऽ। देखी देखी एकर गे मौगिया। ठीक है, तऽ कह जब आबे है तऽ चिकन तिकन आनि हँ, दह। से तऽ हाँ, देख। तू तऽ चाहै छी जे पाहुन, दोसर घरमे पाहुन आबै आर बेना हमरो कनि दऽ दे रे, लाज नहि होइ छै? एते परचट हमरा बुझि लेलक परचट हन, आदमी नहि छै। के ककरा घर में नहीं मांग के खा ले हो, आ तू हमरा घर में नहीं खाइ छ? आय। हे, कहिया खाय लगल बा? ज्यादा उठा उठी निकाल कर। परसुओ खेला। आ तऽ खा लेले तऽ की भऽ गेलो? आब की जे छै- मतलब? हे, ए, देखू, ए, चुप रह। एकेटा बात कहि रहल छी, पनीर वनीर नहि लायब, जे हेतै से लायब, आ ओहिके लेल अट्ठा वर्ज नहि गिराबू। आइ हम अट्ठा बजल, हमरा कोनो कुत्ता काटने सुन यऽ, ने, हँ? पनीर तनीर ओकरा मुर्गा कनि तुर्गा के नीक जब लागि बात कनि चले नीक है, दू दिन एहिला चारि दिन पैसा है रहतै ओ, कनि ठीक दू छै तीने ने? सौ दान हो, इमरजेंसी कहै छियै तऽ बाते नहि बुझै छै। हेयौ बुआ, नहि छै एगो रुपैआ, कहै छियै ओ आबै हाँ छै, हम मुर्गा ओकरा ले की कहब? पनीर ले पैसा है। हाँ, तऽ तू बाते की नहि चाहै बुझै छह? छियै। तू की चाहै छह जे एकटा हमर साइड लऽ दऽ कऽ तऽ ओकरा हम छोड़ि दियै, ओकरा नून रोटी खुअबियै? नहीं नहीं, कर कर। हैं? जे करे के हमरा से के नहीं है, दै के मन तऽ नहीं दह, लेकिन ओते अथी नहीं कर। हुनका कनिया उलझल छै, ठीक छै ने? जबे अनबै से नहि। उलझल तऽ हम अहाँसँ छी, अहाँ बहिनसँ परेशान छी, बुझलियै ने? जे बाप रे हमर बाप, बाप रे, कोन हमर जनम एक मे बात अथी बताओ, करै मतलब छियै। कोनो मोर इमरजेंसी भऽ गेल जाबे है साँझे? अरे नहि आयो, भाइ। अहाँ कनिया के बहिन नहि आबैया? आबे अहाँके नहि केओ तो ओ आबैया? कोनो बैज जेना छठिहार भेलै, कोनो पूजा छठिहार फंक्शन है भेलै, तब आबे है। हाँ, एकर ओना बहिन नहि आबैया? नहि, एकर बहिन ओना तऽ नहि आबे। मुँह आ उठा के आबि जाइ छै सीधे। मतलब हमरा तऽ सएह लगे। जहन बुझै छै हमरा अच्छा, घर में दिक्कत ज्यादा छै। अथी नहि करू, ठीक छै? सब अहाँके बजल, हम तऽ सही उचित बात कोइ ककरो कहै। से नहि बनल करू। हम कथी बर के ठीक छै ने? अथी के माय करू? कालू, देखी, बुझै छै जे एकटा घर छै, हमसब कतऽ रहबै? हैं? सोचबाक चाही ने। जेहन नहि घर सोचै लोक छै, रहै तेहने नहि सोचै माँ छै। आबै छै। अरे ई किया सोचता? ई नहि सोचता, ओ जे आबे तकरो सोचबाक चाही। कहियो क्या बाजी कहबो केलकी आइ, आ सुनू, जे अहाँ सुन, अहाँ उचित बात पैसा मांगे ले आलियो सोच के आयल रहियै, हेतै कि नहि हेतै? है, समाज के कथी आदमी नहि हेतै? जानते ने। पैसा मांगे ले आलियो सोच के आयल रहियै, अहाँ ज्यादा तऽ अथी कर रहल है छियै, तऽ से पैसा ज्यादा पैसा करै के छै छियै। कहल के पैसा नहीं है तऽ नहीं है, लेकिन नहि उचित हेतै, में तऽ अहाँ तऽ बात के किया फरियाबै छियै? कोइ ककरो उचित बात कोइ ककरो कहै। बेसी उचित गार भऽ गेलौ, कि नहि? उचित बाजै वाला भऽ गेलौ, हँ, ठीक छै ने? एतेक बड़ा उचितो अथी नहि होतौ बाजू। कनिया। हँ? है, कथी छै एक हमर तऽ कनिया? हम गलती केली कि तोरा लग पैसा मांगले, पैसा पैसा नहीं रहतै दे, तखन उल्टे ने बजने देत। छै। हँ? समय एतै अब हमरो, एतै हमहूँ नहि देखा देबै, हमरा बुझला? कहियो समय नहि आबऽ सबके समय आबे है। अच्छा, कहियो समय नहि आबऽ से यहाँ के वक्ते बतेता, हैं? वक्त लाज बतेता लाज हो। होइते नहि छौ।